भाभी, भाभी। हाँ। खाना बनि गेल? हाँ बौआ, खाना बनि गेल। तऽ खाना बनि गेलै तऽ अहाँके माय आयल है तऽ दियौ ने खाय लए। ओ बुढ़िया शायद उम्हर बाड़ी दिस गेल हन, ओहिना बुले टहले लागि गेलै हन, बुझलियै? आ गरमे गरमे बनि गेल, आब एतै तऽ खा लेत। कहली खा लिअ ने। हाँ, से तऽ हमरो भूखे लागल है। ई लिअ अथी, बेलना चकला पुरवाली कतऽ है? बेलना चकला पुरवाली हमरा लागै शायद घरमे सुतल हैत। अच्छा, ठीक छै, तऽ ई लिअ, राखि दियौ। कथी की छै एहिमे? अरे, ओहिमे 1 किलो अनार के जूस छै आ फल फूल सब छै। यौ बौआ, तेहन करू ने, ई लेनहे जाउ, नहि तऽ कोइ ठीक नहि छै। अगर किछु भऽ जेतै तऽ कहबै कि जे भौजिए पी गेलै, खा गेलै। ताहि दुआरे अहाँ लेने जाउ कनिए दूर। कते निगेटिव अहाँ हरदम सोचैत रहै छियै रे। हमसब ओते सोचबे नहि करै छियै, जे अच्छा होइ है से करै छियै। अच्छा, ठीक छै, अहाँके ओना होइए तऽ हमही अपनेसँ राखि दै छियै। ठीक। ओम खम जम, ओम खम जम, ओम खम जम, काले छुकल करते वाले, मेरा वचन जड़ खोली। बेला चकला पुरवाले। ई की कहि रहल है हमर घरवाली के? हे भगवान, ई तऽ जोक टोक करि रहल है, जोक टोक करि रहल है। भाभी, भाभी। की भेल? आँय? अहाँके माय हमरा घरवाली के जोक टोक करि रहल है। केहन बात बाजै छी? हमर माय किया करतै? अरे, देखियौ, देखियौ। ओम खम जम, ओम खम जम, एकरा पेट में के बच्चा, बच्चा। अगर हमर घरवाली के जे कुछो भेलै तऽ छोड़ब नहि, छोड़ब नहि। सबके हम बच्चा बच्चा के सबटा के जे है सब डीहरा पर बिकवा देब। केहन बात बाजै छी बौआ? एकरा रुकू। छो तोरा ई बच्चा। गै बुढ़िया, गै, हो गै बुढ़िया। ए, की करै छथिन ई? हैं? कुछ नहीं, कुछ नहीं। ई फूल सब? एक झाड़ फूक करै छलियै ताकि के बेला चकला डर पुरवाली। नहि लागे। याय, याय। सुतल छै ने। की भेल? कथी भेल ये? कथी भेल? कहाँ कुछ नहि भेल या। अरे भाई, अहाँ सुतल छियै, ओ तऽ जोक टोक करि रहल है। देखियौ, अहाँके पेट पर फूल तूल और लखा। गे माय गे, ये ये हमरा की करिए? भाई, अहाँ जे है से आत्मा नहि बुझलियै हैं? गे माय गे, हम ओते नींद दिन सुति रहलियै, गोटी खैने छलियै तै एम्हर पर। एम्हर आउ अहाँ, एम्हर आउ। कुछो होता होय तऽ नहि नहि या। अरे, कुछो होय तऽ बाजू, साफ साफ, साफ साफ बाजू ना। एक मिनट से दर्द करिए। एक मिनट से दर्द कर। हे भगवान, जरूर कुछ कलके हन, जरूर कुछ कलके। गे बुढ़िया, कथी करै छली गे? आँय? कथी करबै? करबै नहि तऽ की करबै? नहि तऽ की? आँय, जब पहिले एहि घरमे जे तू अयले बियाह कऽ कऽ, से भगवान तोरा एगो संतान नहि देलकौ। आइ ओ आबिते एलै आ धिया पुता जन्मा कऽ घर के गिरथाइन बनि गेलै, घर के गिरथाइन। करम केने होते तेकरा ओहि चलते फल मिलले, हमरा भगवान नहीं देलकै। अरे, रुकू ना, रुकू ना। की होइया, की होइया? बड़ जोर से दर्द करैया। हे भगवान, अचानक अहाँके दर्द उघि गेल। अब अब अखन तऽ टाइमो नहि पुरले हन, टाइमो नहि पुरले। यार, नहीं जियब। अरे रुकू ना, दम धरू, दम धरू, दम धरू। या या भौजी, देखो, देखो, दर्द उखड़ गेलै। अहाँ अपना माई के कहियो ठीक कर ले, नहीं तऽ ठीक नहीं है, ठीक नहीं है। बुढ़िया, तू की केलही? आँय? कथी लए तू एहन केलही? की कहली? हाँ, करबै, करबै। अगर हमर बेटी के वंश नहीं ये घर में बढ़तै तऽ केकरो नहीं बढ़ो देबै, केकरो नहीं बढ़ो देबै। अते बड़का, अते बड़का अथी। की करै छै माय? तोरा कनियो नहीं अति सोच छौ। हम तो तोरा बेटिए ना लगबा। हाँ, तू बेटी लगबी ही, लेकिन आइ तोरा आई बच्चा के खातिर आइ एहि घर में हमर बेटी अपमानित रहैया। ये हमर बेटी जब पहले या से हमरा बेटी के मान सम्मान नहीं मिलैया। एहि घर में सब नौकरानी बना के रखने ये। नौकरानी छोड़ा देब हम, नौकरानी। देखिए। बौआ।